परमेश्वर बाजै छथिन, सम्पूर्ण मनसँ परमेश्वर पर अहाँ भरोसा रखियौ आ अपन समझके सहारा नहि लियौ आ हुनके स्मरण कऽ कऽ सभ काजके करियौ, तहने वएह अहाँके लेल सीधा मार्ग देखेथिन। आशाक इजोत कार्यक्रमके यैह लक्ष्य आ उद्देश्य अछि कि अहाँके परमेश्वरके राहमे मजबूत करबाके अपन जीवनोमे मार्गदर्शन भेनाइ। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू जाहिसँ परमेश्वरक अहाँके जीवन जिनगीके ज्योति ठहरैक। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। आजुक दिन हमरा सब चौवालीसम भजन सँ लऽ कऽ छियालीसम भजनक दिस अपन ध्यानक लऽ जायब आ सीखब। हमरा सब और एकटा एहन भजनक देख रहल छी जाहि भजन में प्रभु यीशु मसीह शिक्षा देवल गेल अछि, अर्थात तैं एहि भजनक यीशुक शिक्षासँ परिमार्जित भजन कहल जाइत अछि। दोसर विद्वान सब एहि भजनक निदेशनक भजन सेहो कहैत छथि, किएक तऽ एहि भजनमे परमेश्वरक आज्ञाक विषयमे बतायल गेल अछि। ई भजन कोरहक पुतक द्वारा लिखल गेल छलैक, अर्थात एना तऽ एहि भजनक इतिहासक पृष्ठभूमिके सेहो बता दैत अछि। आसान ओतेक नहि अछि कि हमरा सब एहि भजनक ऐतिहासिक पृष्ठभूमिके देखिएक, मुदा भजनक दार्शनिक हिस्साके, जाहि हिस्साके हमरा लोकनि एहिठाम देख रहल छी, एहिठाम एहि अन्तिम अनुभवमे हमरा लोकनि आबि कऽ एहि भजनक देखैत छी। तहन संकटसँ विमोचनक लेल प्रार्थना एहि भजनक मुख्य विषय वस्तु अछि। हे परमेश्वर, हम अपन कानसँ सुनलहुँ हेँ, हमर बाप दादा हमरासँ बखान कयने छलाह जे अहाँ हुनक दिनमे और प्रार्थनाक कालमे की की काज कयने छलहुँ हेँ। एहि बातक एहिठाम अहाँ एक पदमे देखैत छी, भजन भेल 44। गिदोन यैह बात बाजैत रहथि आ गिदोन हुनकासँ बाजने रहथि, हे हमर प्रभु, जँ प्रभु हमरा संगे छथि तऽ हमर असफल केओ हमरा नहि कऽ सकैत छथि। सोझ शब्दमे हमरा लोकनि एहि बातक एहि रीतिसँ बुझि सकैत छी कि जँ प्रभु हमरा संगे छथि तऽ हमरा सबके केओ असफलताक सीढ़ी पर नहि चढ़ा सकैत छथि। आ ओहि चमत्कारक विषयमे अहाँ एहिठाम देख रहल छी कि प्रभु जहन हमरा सभक संगे छथि तऽ हुनक आनन्द आ हुनक आनन्दके पराकाष्ठा दुनू बात हमरा सभक जिनगीमे अछि बा हमरे सभक जिनगीके लेल धरल अछि। आर यैह बात जे केओ हुनका अपन धियापुताक रूपमे देखैत छथि ओ हुनका संगे रहतीक। अहाँ अपन हाथसँ जाति सभक निकालि देलहुँ हेँ आ हुनका बसेलहुँ हेँ। अहाँ देश देशक लोकके दुख देलहुँ हेँ आओर हिनका चारू दिस पसारि देलहुँ हेँ। एहि बातक अहाँ एहिठाम दू पदमे देखैत छी। श्रोता मित्र, एहिठाम एहि भजनमे जातिके शब्द आयल अछि, एहिसँ अहाँ कनेक दुखी नहि होयब, किएक तऽ बहुत बेर हमरा सब जाहि समाजमे रहैत छी एहि बातक बड गलत रीतिसँ बुझैत छी। एहिठाम जे जाति शब्द आयल अछि ओ अछि ओहि तरहक लोकक लेल, ओहि तरहक झुण्डक लेल जे प्रभु पर भरोसा नहि राखैत छथि, अर्थात जे केओ ईश्वरीय सत्ताक ऊपर भरोसा नहि राखैत छथिन हुनका लेल एहि तरहक शब्द एहिठाम भजनकार देने छथिन। आब तऽ स्पष्ट भऽ गेल होइत, एहिमे तमसाबैक कोनो गप नहि थिक, किएक तऽ ओ नहि तऽ अपन तरवारक बलसँ एहि देशक अधिकारी भेलाह आओर नहि अपन बाहुबलसँ, मुदा अहाँक दहिना हाथ आओर अहाँक भुजा आओर अहाँक प्रसन्न मुखक कारण जयवन्त भेलाह, किएक तऽ अहाँ हुनका चाहैत छी। एहि तरह भजनकार एहिठाम कहैत छथि कि जे केओ राजा भेल छथि ओ अहाँक इच्छाक कारणे, अहाँक दयाक कारणे भेल छथि। ओ कोनो अपन इच्छाक कारणे, अपन शक्तिक कारणे, अपन ज्ञानक कारणे नहि भेलाह। किएक तऽ परमेश्वर जे छथि से छथि, हुनका केओ बदल नहि सकैत छनि। इसराइलक धियापुताक स्थान ओ देने रहथि, अर्थात जँ अहूँ प्रभुके लगमे आबि कऽ हुनका मानि लेबनि तऽ अहूँके ई स्थान दऽ देताह, किएक तऽ ओ बजा रहल छथि कि अहाँ हमरा लग चलि आउ। मुदा हमरा सब एखनो धरि संगठित नहि भेलहुँ हेँ मोनसँ। एखनो धरि हमरा लग सब एम्हर ओम्हर ताकैत छी, किएक तऽ बहुत लोक हमरा सभक लग आबि कऽ तरह तरहक बात कहैत छथि। तैँ हमरा सभक लगमे खूब नीक रीतिसँ शैतान काज कऽ रहल अछि, किएक तऽ शैतानक इएह काजे अछि कि प्रभुक लोककेँ हम बहका दिऐक, आ ई काज ओ करऽमे बहुत बेर सफल सेहो भऽ गेल अछि। हे परमेश्वर, अहीं हमर राजा थिकहुँ हेँ। भजनकार कहैत छथि कि हे परमेश्वर, अहीं हमर राजा थिकहुँ हेँ, अहाँ याकूबक उद्धारक आज्ञा दैत छी। भजनक पोथी तकर 44 भजन आ तकर 4 पद एहि बातक कहैत अछि। ओ याकूब आदमी छलाह आ वएह याकूब राष्ट्रक रूपमे परिणित भऽ गेलाह, जहन ओ एहि भेदक बुझि गेल जे हमर पिता के छथि, अर्थात मनुख जाति के आत्मिक पिता सत्य रूपेँ के छथि। जहन ओ एहि बातक ज्ञान याकूबक भेलनि, तहन याकूब एकटा मनुख जे छलाह राष्ट्रक रूपमे परिणत भऽ गेलाह, अर्थात एकटा छोट तिल जकाँ मनुखके परमेश्वर विशाल अथाह सागरक जकाँ बना दैत छथि। ई काज प्रभु कऽ सकैत छथिन। ई काज मनुख वा मनुखक शक्ति वा मनुखक द्वारा उत्पन्न कयल गेल विधा कहियो नहि कऽ सकैत अछि। अहाँक सहारासँ हम ओहि लोकक लेल खसा दैत छी। अहाँक नामके, अहाँक नामक प्रतापसँ हम अपन विरोधीके रौंदि देब। एहि तरह हमरा लोकनि देखै छी कि ओ कहैत छथि कि जँ अहाँके कृपा होइत, जँ अहाँके प्रताप होइत, तऽ हम अपन विरोधीके अहीँके कारणे छोट कऽ सकैत छी, किएक तऽ हम अपन धनुष पर भरोसा नहि राखब आ नहि अपन तरवारक बल पर चलब। एहिठाम भजनकार बड स्पष्ट कऽ रहल छथि 5 आ 6 पदमे कि हम अपना धनुख आ तरवारक ऊपर भरोसा नहि राखब, हम तऽ अहीँक ऊपर भरोसा राखब। एहि तरह हमरा लोकनि देखै छी कि प्रार्थना एहि भजनमे अछि, आ जे केओ एहि तरहक प्रार्थनाके अपन जिनगीमे जगह दऽ देने छथि, हुनकासँ पैघ, हुनकासँ नीक आर दोसर केओ नहि छथिन। हुनका सभक बड प्रचुर मात्रामे एहि बातक बतायल गेल छनि। ओ सब अपन अपन दुखित कालमे वा दुःखक कालमे परमेश्वरसँ अलग भऽ कऽ एहि बातक सन्दर्भित रूपेँ विकसित कऽ देने छथिन। मुदा हम दिन भरि अहाँक निमित्त मारि देबल जाइत छी आर ओहि भेड़ाक समान बुझल जाइत छी जे बध हुअ पर अछि। एहि तरह भजनकार बात कऽ रहल छथि, कथा कऽ रहल छथि कि हे प्रभु, हमरा पाछू तऽ बहुत लोक पड़ल छथि। हमरा सब अखन भजनक पोथीके निर्गमनक हिस्सामे छी, तेँ एहिठाम हुनका सभक दुःखक काल रहनि। हमरो सब बहुत बेर अपन अपन जिनगीके निर्गमनक कालमे रहैत छी, तहन एहि तरहक अनुभवक आवश्यकता बड़ जरूरी अछि। हे प्रभु, जागू, अहाँ किएक सुतैत छी? उठि जाउ, हमरा सैद घड़ीक लेल छोड़ि नहि दिअ। भजनकार एहिठाम प्रार्थना कऽ रहल छथि प्रभुसँ कि हे प्रभु, जागू, अहाँ किएक सुतैत छी? उठि जाउ, हमरा सद घड़ीक लेल नहि छोड़ि दिअ। एहिठाम अहाँ एहि बातक देखैत छी 44 भजनक 23 पदमे। एहिठाम प्रभुसँ जागल रहबाक लेल निवेदन कयल गेल अछि। प्रभु कहियो सुनैत नहि छथि, ई तऽ हुनक मोनमे छनि, तैँ ओ शोर पारैत छथि। किछु काल पहिने एहि घटनाक ओ बता रहल छथि, अर्थात नवा नियमक विश्वासी सब एहि बातक बड नीक रीतिसँ सुनि सकैत छथि, बुझि सकैत छथि, किएक तऽ प्रभु यीशु मसीह आबि कऽ एहि बातक सिद्ध कऽ देलनि कि पिता परमेश्वरक दिससँ हम पठावल गेल हुनक पूत थिकहुँ हेँ, आर हमरा बिनु केओ पिताक लग नहि जा सकैत छथि। तैँ ओ कहैत छथि कि हे प्रभु, जागू, हमरा दिस ताकू, किएक तऽ बहुत लोग हमरा मारि कऽ खत्म करबाक लेल ठाढ़ छथि, एहि फिराकमे छथि कि कहिया हिनका हम खत्म कऽ दियनि। स्पष्ट भऽ गेल होइत कि जहन प्रभु अहाँक रक्षा कऽ रहल छथि, जहन प्रभु अहाँक महिमा कऽ रहल छथि, तऽ मनुख जाति कहियो अहाँक नष्ट नहि करताह। अहाँ किएक अपन मुखके लुकाबैत छी आर हमर दुःखक आ सताबैके कालमे हमरा बिखरा दैत छी? हमर प्राण माठसँ लागि गेल अछि, हमर पेट झुकि गेल अछि। एहि तरह हमरा लोकनि देखै छी कि हमरा सब सूखि कऽ एकदम ठठरी बनि गेलहुँ हेँ। बहुत बेर जहन दुख मनुख जातिके जिनगीमे आबैत अछि तऽ एहि तरहक बेरा जिनगीके लेल होइत अछि। संसारक इतिहास एहि तरहक एहि कालक लेल तैयार मनुखके करैत अछि। अपन दयाक निमित्त परमेश्वर अहाँके राखने छथि, तन हुनक दयाक कारणे अहाँ स्वयंके परिलक्षित कऽ कऽ मनुखके एहि बातक बता सकलहुँ हेँ। प्रभु यीशु मसीह अपन राजाके स्थापनार्थ एहिठाम धरती पर आयल छलाह। भजन 45 एकटा मसीह पर आधारित, यीशु पर आधारित भजन अछि। अर्थात इब्रानियोक पोथीमे सेहो एहि बातक लिखल गेल अछि। तैँ अहाँ ओतऽ जँ देखबै तऽ पायब कि मसीहके निर्देशन अर्थात यीशुके निर्देशन मनुख जातिक लेल देवल गेल अछि। ओ घाटीके शोषण आ फूलक और सहरौनक गुलाबक थिकाहा। एहिठाम जे संज्ञा प्रभु यीशु मसीहके देवल गेल छनि ओ कतेक नीक संज्ञा देवल गेल छनि, कतेक विशालताके साथ हुनक विशाल गुणके पराकाष्ठा पर लऽ जाकऽ भजनकार कहैत छथि। एहि रीतिसँ अद्भुत भजन यीशुक दोसर आगमनक चर्चा करैत अछि। अर्थात ई भजन महाकलेशक कालमे दुख उठेबाक बातक बिसरा कऽ सुन्दरताक दिस लऽ जाइत अछि कि जे घाटीके शोषणक फूलक जकाँ आर सहरौनक गुलाबक जकाँ छथि, ततेक सुन्दर छथि। वएह प्रभु यीशु मसीह अहाँक उद्धारकर्ता थिकाह। हुनका दिस ताकू आ एहि संसारक दुःखक बिसरा कऽ हुनके दिस ताकि कऽ अपन मनक हुनका दिस लऽ चलू। हमर हृदय एकटा सुन्दर विषयक उमंगमे उमड़ि रहल अछि आ जे बात हमर राजक अछि, जे बात हमर विषयमे बताओल गेल अछि, तकरा विषयमे एहिठाम हमरा लोकनि देखैत छी। ई पुनः लेखकक लेखनीक एहि बातक बताबैत अछि कि ओ कतेक नीक रीतिसँ अपन लेखनीक इस्तेमाल कयने रहथि। हुनका मोनमे हुनक हृदय प्रभुक प्रेममे, यीशुक प्रेममे उमड़ैत रहनि। जँ अहाँक मोनमे प्रभु यीशु मसीहक प्रति उन्मादित प्रेम अछि, जँ हुनक प्रेम अहाँक हृदयमे उफान दऽ देने अछि, तऽ अहाँ एहि बातक बड़ स्पष्टताके साथ बखानमे देख सकैत छी। यीशु हुनक लोकक लग आबि कऽ हुनका शक्ति प्रदान करैत छथि। अर्थात यीशु अपन लोकक लग आबि कऽ हुनका शक्ति प्रदान करैत छथि जहन ओ दुःखक बेरियामे रहैत छथिन। अहाँ मनुखक संतानमे परम सुन्दर छी, अहाँक ठोर पर अनुग्रह भरल अछि, तैँ हे परमेश्वर अहाँक सदाक लेल हमरा आशीष देने छी। एहि बातक अहाँ एहिठाम 2 पदमे देख सकैत छी। भजन भेल 45। एक बेर आर देखियौ हमरा संगे। अहाँ मनुखक संतानमे परम सुन्दर छी, अहाँक ठोर पर अनुग्रह भरल अछि, तैँ परमेश्वर अहाँ सदाक लेल आशीष देने छथि। अर्थात अहाँक परमेश्वर सदाक लेल आशीष देने छथिन। ई बड अद्भुत भजन अछि। एहिठाम भजनकार यीशुक सुन्दरता और यीशुक पराकाष्ठाक विषयमे बता रहल छथि, हुनक प्रेमक पराकाष्ठाक विषयमे। दोसर कुरिन्थियोक पोथी तकर 3 अध्याय आ तकर 18 पदमे एहि बातक सेहो खूब नीक रीतिसँ सराहल गेल अछि। किएक तऽ जँ मिरास व्यवस्थासँ भेटल अछि तहन प्रतिज्ञासँ नहि, मुदा परमेश्वर इब्राहिमके प्रतिज्ञाक द्वारा दऽ देने छथि। इब्रानियोक पोथी तकर 3 अध्याय आ तकर 18 पदमे एहि बातक स्पष्टीकरण भेल अछि। मुदा जहन हम सभके उधारल चेहरामे प्रभुक प्रताप एहि पर प्रकट होइत अछि, जाहि तरह दर्पणमे, तऽ प्रभुक द्वारा जे आत्मा छथि हम हुनको तेजस्वी रूपमे अंग अंग कऽ बदैत जाइत छी। एहि बातक अहाँ दोसर कुरिन्थियोक पोथी तकर 3 अध्याय आ तकर 18 पदमे देख सकलहुँ हेँ। एहि भजनमे हमरा सब हुनका एकटा राजाक रूपमे देख रहल छी। अर्थात एहिठाम हमरा सब हुनका राजाक रूपमे बेसी, उद्धारकर्ताक रूपमे कने कम। एकर मतलब ई नहि भेलै कि भजनकार हुनका उद्धारकर्ताक रूपमे स्वीकार नहि कऽ रहल छथि, से बात नहि। एकर मतलब इएह भेलै कि एहि संसारक वस्तुतः वास्तवमे राजा वएह छथि। हे वीर, अहाँ अपन तरवारके जे अहाँके वैभव और प्रताप अछि अपन एहि बातक ऊपर बन्हने रहू, अर्थात अपन देहीक ऊपर बन्हने रहू। एहि बातक सत्यापन अहाँ कऽ सकैत छी एहिठाम 45 भजनक 3 पदमे। एक बेर हमरा संगे देखियौक, ओ एहि तरहसँ कहैत छथि, हे वीर, अहाँ अपन तरवारके जे अहाँक वैभव और प्रताप अछि अपन कटी पर बान्हू। ई प्रभु यीशु मसीहके तस्वीर अछि। ओ दोबारा औताह, दोबारा आबि कऽ अपन उद्धारक काज पूरा कऽ कऽ एहि संसारसँ विदा लेताह आ हुनक विदागरी कोना कऽ हेतैक तकरा विषयमे एहिठाम एकटा दर्शन देबल गेल अछि। तैँ हुनक विदागरीके दिस हमरा सब गोटेक चिंतन सेहो करबाक अछि, किएक तऽ पहिल बेर जो अपन हाथमे तरवार लऽ कऽ नहि आयल छलाह। ध्यान दियौ, किएक तो पहिल बेर अपन हाथमे तरवारक लऽ कऽ तऽ नहि आयल छलाह। मत्ती 26 अध्याय आ तकर 52 पदमे एहि बातक बतायल गेल अछि। भजन 2 आ तकर 9 पदमे सेहो हमरा लोकनि एहि बातक देखने छलहुँ हेँ, किएक तऽ महिमा हुनक मुख पोशाक रहनि, हुनक मुख स्वागत करऽवला वस्तु रहनि वा हुनक मुख शोभा रहनि। ओ अपन बड महान दयाके लऽ कऽ एहि संसारमे आयल रहथि, किएक तऽ जहन ओ दोसर बेर औताह तहन ओ एकटा न्यायिक रूपमे आबि रहल छथि आ जे केओ हुनका प्रतिपक्षमे ओहि कालमे ठाढ़ रहताह हुनका प्रति न्याय कयल जेतनि। सत्य, नम्रता आ धर्मक निमित्त अपन सबटा ऐश्वर्य और प्रताप पर सफलतासँ सवार भऽ जाउ। अहाँक दहिना हाथ अहाँक भयानक काज सिखाबैत अछि। एहिठाम भजनकार बाजि रहल छथि कि अहाँक सावधान रहबाक अछि कि एहन कोनो बात अहाँ नहि सिखियौक जाहिसँ प्रभुके तकलीफ होइन। अहाँक सिखबाक अछि सत्य, नम्रता और धार्मिकता। कि अहाँक लगमे ई तीनू बात अछि? एक बेर और ध्यान दियौक, सत्य, नम्रता आर धार्मिकता, कि तीनूटा बात अहाँक लगमे अछि? यैह ओ बाट अछि जाहि दऽ कऽ हमरा सब प्रभुक शक्तिके प्राप्त कऽ सकैत छी, परमेश्वरक प्रेमक अपना जिंदगीमे अनुभव कऽ सकैत छी आर स्वतंत्रताके साथ अपना देहीमे, जाहि देहीमे हमरा लोकनि अखन जीवित छी, लऽ कऽ एहि संसारमे प्रभुक महिमा कऽ सकैत छी। अहाँके 3टा बात ध्यान रखबाक अछि जाहि बातक ऊपर हमरा लोकनि अखन स्मरण करलहुँ, अखन ध्यान करलहुँ हेँ। किएक तऽ देश देशक लोग सतावल जेताह, शत्रुक मोन बड प्रबल भऽ जेतनि, मुदा अहू परिस्थितिमे पड़लाक बादो हमरा सबके अपन प्रभुसँ अलग नहि रहबाक अछि। मसीह हुनक सरकार हेताह और ओ हुनक अधीनतामे रहता जे केओ प्रभुक ऊपर विश्वास राखने छथि। ई बादलक दिस अछि इशारा, किएक तऽ प्रभु यीशु मसीह बादलक ऊपर एहि संसारसँ विदा भेल छलाह आ एहि संसारमे एहि रीतिसँ पुनः अबैया छथि। हे परमेश्वर, अहाँक सिंहासन सदा सर्वदा बनल रहैत अछि। अहाँक राजदंड अन्याय यह अछि। एहि बातक अहाँ एहिठाम 6 पदमे देख सकैत छी, किएक तऽ धार्मिकता और अपन राजक बात जे प्रभु एहिठाम कऽ रहल छथि वो यह थिक कि जे केओ अपन राज धर्मक ऊपर छथि, अर्थात जे धर्म हुनका प्रभुक दिससँ भेटल छनि, जे सिद्धांत हुनका प्रभुक दिससँ भेटल छनि, जाहि तरहक आज्ञाक ऊपर हुनका चलबाक छनि, जँ ओ खोज कऽ रहल छथि, जँ ओ एहिपर चलि रहल छथि, तऽ ओ प्रभु यीशु मसीहके जहन ओ दोबारा दोसर बेर एहि संसारमे औताह तऽ हुनका सङ्गे रहैत छथि। जहन मनुखक पूत अपन महिमामे अयताह और अपन समस्त स्वर्गदूत हुनका सङ्गे आयत, तहन ओ अपन महिमाक सिंहासन पर विराजमान होइताह। एहि बातक स्मरण होइत कि हमरा सब देखने छलहुँ हेँ मत्तीक पोथी तकर 25 अध्याय आ तकर 31 पदमे। मत्तीक रचल सुसमाचार 25 अध्याय तकर 31 पद। अहाँ धर्मसँ प्रीति और दुष्टतासँ बैर राखैत छी, एहि कारणे परमेश्वर, हाँ अहाँक परमेश्वर अहाँक एहि बातसँ खूब हरखित कऽ दैत छथि, किएक तऽ ओ अभिषिक्त पिताके मेमना छलाह, अर्थात हुनका सबटा अधिकार दऽ कऽ एहि संसारमे पठाओल गेल रहनि। अर्थात अभिव्यक्तिक शक्ति भऽ सकैछ कि अहाँक लग किछु कम हैत। एहि तरहक बात मनुखक जिंदगी में होइत अछि कि किनको लग बहुत क्लिष्ट सब शब्द रहैत छनि, किनको लग बहुत साधारण सब शब्द रहैत छनि। ई कोनो गप नहि भेल। गप ई भेल कि अहाँ कतेक गहिराइसँ, कतेक गहीर धरि जाकऽ अपन प्रभुसँ नेह राखैत छी। एहिठाम भजनकार इएह कहैत छथि आर भविष्यवक्ता सब सेहो प्रभु यीशु मसीह के विषय में एहि बातक चर्चा कऽ रहल छथि। ई भविष्यक कथा अछि, किएक तऽ एहि तरहक तकलीफ एहि संसार में आबऽवला छलैक। अहाँक समस्त वस्त्र एहिठाम अन्हार के कुआं में चलि जायत। अर्थात जँ अहाँ नीकसँ एहि जिंदगी में नहि जियब तऽ जे वस्त्र रूपे ठाम जिंदगीके देखल गेल अछि तहाँ अन्हारक कुइयाँ में चलि जायब। ओतऽ कोनो तरहक सुगन्धित बात, नीक बात अहाँक जिंदगी में लेल नहि आयत। एहि तरहक बात हमरा लोकनि एहिठाम देखैत छी। ओ एहि संसार में एहि द्वारे आयल छलाह जाहिसँ लोक, विशेष कऽ कऽ परमेश्वरक लोक, महा आनन्द के बेरा के बुझेक आर महा आनन्द जे परम आनन्द अछि तकरा परमेश्वर नीक रीतिसँ बुझि कऽ मनुख जातिके यथासंभव महानताके साथ लऽ जाइक। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि सतचित भऽ कऽ जे प्रभुक दिस ताकैत छथि ओ बड़ महान लोक छथि। एहि भजनक बाद आगाँ भऽ कऽ हमरा लोकनि देखैत छी एकटा कचहरीक तस्वीरके जे मनुख जातिके इशारा करैत अछि कि हमरा सब गोटेके एक ने एक दिन परमेश्वरक कचहरीमे उपस्थित होयबाक अछि। अहाँके प्रतिष्ठित जतेक लोक छथि ओ किएक ने स्त्री हुएक, किएक ने ओ पुरुष हुएक, किएक ने ओ राजा हुएक वा रंक हुएक, किएक ने ओ छोट हुएक वा पैघ हुएक, किएक ने ओ मूर्ख हुएक वा खूब विद्वान हुएक, मुदा सबके परमेश्वरक न्याय आसनक सन्मुखमे विराजमान होयबाक छनि, उपस्थित होयबाक छनि, हाजिरी देबाक छनि। ई काल आबि रहल अछि। पुराना नियमक पोथीमे कलीसिया शब्दक प्रयोग हमरा लोकनि कयल गेल अछि तकरा देखैत छी। एकर मतलब इएह भेलैक कि भाषाक विश्लेषणक आधार पर ई शब्द आयल छलैक कि किछु लोक एकठाम जौर भऽ कऽ जहन प्रभुक आराधना करैत छलाह तऽ ओहि झुण्डके लोक कलीसिया कहैत छलैक। तहन एहि शब्दक अहूँ सुनने होबेक, किएक तऽ ई कोनो बहुत पैघ शब्द नहि अछि। किएक तऽ एकर अर्थ इएह भेलै कि परमेश्वरक महिमा करऽवला एकटा झुण्ड जे मिल कऽ एकठाम बैस कऽ प्रभुक महिमा करैत छथि हुनके कलीसिया कहल गेल छनि। तेँ हुनका विस्मयमे आनयके कोनो जरूरत नहि अछि, मुदा प्रभु अपन न्यायके सिंहासन पर बैस कऽ एक दिन हमरा सब गोटेक लेल न्याय करताह। हे राजकुमारी सुनू और कान लगा कऽ ध्यान दियौक, अपन लोकक अपन पिताक बाड़ीके बिखरा दियौक। एहिठाम बतायल गेल अछि एहि बातक भजन 45 पद 10 में कि हमरा सब गोटेके एहिठामक वस्तु अर्थात एहि धरती परहक वस्तु, जाहि वस्तुके हमरा लोकनि अपन बुझैत छी, एक दिन त्याग करबाक अछि। हमरा सभक एक रोज एहि संसारक छोड़ि कऽ जेबाक अछि। एहि संसारमे हमरा सब गोटेके बहुत दिन रहबाक नहि अछि। एहि बातक अहाँ एहिठाम देख सकैत छी। और राजाक रूपमे परमेश्वर अबैया छथि। प्रभु यीशु मसीह एहि संसारक राज करबाक लेल, एहि संसारक राजा बनबाक लेल आबि रहल छथि। तहन जे कलीसिया नीक अछि, अर्थात प्रार्थना करऽवला जे झुण्ड नीक रीतिसँ प्रभुक संगे चलि रहल छथि, हुनका जिनगीमे ई काज भऽ जेतनि। यैह विषय वस्तु आजुक दिनक सेहो हमर अछि। हम एहन करब जे अहाँक नामक चर्चा पीढ़ी दर पीढ़ी होइत रहैक। एहि द्वारे देश देशक लोक सदा सर्वदा अहाँक धन्यवाद करैत रहताह। एहि बातक एहिठाम भजनक पोथी तकर 45 भजन आ तकर 17 पदमे बतायल गेल अछि। ई पद प्रभुक विशालता और हुनका द्वारा विशाल रूपके प्रतिष्ठापनाक हेतु कयल गेल छैक। ई कथा ओहि कथाक दिस इशारा करैत अछि जाहिमे प्रभुक गुणात्मक सत्यक विषयमे बतायल गेल अछि। अगला 3 भजन भविष्यवक्ताक रूपमे अर्थात भविष्यक काजमे की सब करऽ ओ छलाह तकरा विषयमे अभिव्यक्ति करतैक, किएक तऽ आजुक दिन हमरा सभक एहिठाम रुकबाक अछि। आब हमरा विदा दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होइके हमर बेरा भऽ गेल अछि। जेना अहाँ सब पाती लिखैत रहैत छी, लिखैत रहब, बिसरायब नहि। यीशुक नेह अहाँक जिंदगीमे बनल रहैक। आमीन। हमरा विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध भेल अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँके नजीक बाइबलसँ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन पर जरूर सम्पर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके एकटा सुखद आनन्दित दिन प्रदान करैक।